ये कथी एना माथा पर हाथ धऽ के बैसल छी अहाँ आँय किनको हिम्मत करू ने अहाँके हिम्मत रहैए तऽ हमरो मन खनहन रहैए किनको मन ठीक नहि लगैए नहि ये माथा सब घूमैया देह हाथ सब थरथराइया आब हमरा कथी कहै छी जतऽ जतऽ आदमी कहलकै फल्लाँ डॉक्टर लग जा चिल्लाँ डॉक्टर लग जा सब तर तऽ देखेबे केलियै आब नहि मन ठीक लगैए तऽ आब हम कतऽ लऽ के जाउ पैसो कौड़ी खतम भऽ गेल है ये आब हमरा बुझाइए आब हम नहि बेसी दिन जियब आब हम मरि जायब हम मरि जायब नहि तऽ अहाँसभ नीकेसँ रहब देखै छी टोला पड़ोसाके लोक नहि निमन हइ कतबो कतहु कहत अहाँ चुपे रहब मिल कऽ रहब नहि झगड़ा करब ककरोसँ ए अहाँ एहन बात केला बजै छी कहू तऽ अशुभ बात सब जे बजैत रहै छी हमरा नहि नीक लगै ये मरते हमर दुश्मन बुझलियै कि नहि हम जते बेर ठकैलियै कते बेर ठकबै कहू तऽ लोक सब कहलकै एहि डॉक्टर लग जाउ ओहि डॉक्टर लग जाउ सब हमरा ठकबे केलक लेकिन अहाँके तऽ नीक नहि भेल एकटा बात समझ जाउ एहन बात आइ दिन से नहि बाजब कैला कि हमरा अपना आपके बेचऽ पड़तै जब तक अहाँके साँस चलतै और हमर साँस चलतै ने तऽ हम अहाँके इलाज करेबे करब बुझली कि नहि लेकिन एहन बात आइ दिन से हम नहि सुनऽ चाहै छी ला पिया कथी पानि है हाँ हाँ पी पिउ पिउ गरम पानि कऽ देलियै भने कऽ देलियै गरम पानि रे बौआ आँय कब तक एना रहतै झुरझुराइत कते दबाइ करै छी कुछो अगाड़ी सोच बाहरे ला जाय ने कतऽ ला जाय पड़तै ततऽ गे माय हम कतऽ लऽ जइए बहरा आ बहरो लऽ जायके लागी चाहे ढौआ आ ढौआ हमरा पास है नहि केकरोसँ मंगबो करै छी तऽ कहै छै हमरा लग ढौआ है तऽ हमरा लग ढौआ है तऽ हम की करू आब जहिये होतै तहिये ने हम इलाज करबै रे आब ओते कर्जा बर्जा पर नहि जो जमीन तऽ हौ ओहे बेच ले जो गैंकी लगा ले गे माय जमीन बेचे दियारे कहै छी तऽ जमीन लेतै के केकरा पास ढौआ है कि ओ जमीन लेतै से कह तऽ तू हमरा रे बेटा दियाद के कही ना आ दियाद नहीं लेतू तो अड़ोसी पड़ोसी के कही आ ये अड़ोसी पड़ोसी नहीं लेतू तो गाँव वाला के कही रे कोई ना कोई तो लइए लेते ना से तऽ हम बुझलियै अच्छा ठीके है नहि कोनो बात है अखन हम जाइ छी बाहर बुझलै कि नहि हाँ। आ कनिया के लऽ जाउ भीतर हाँ। आ हम केकरो केकरो कान में धऽ दै छी बुझलै हाँ हाँ जाओ चल आ जमीन बिका के बिका जतै तब एकरो इलाज करा देबै बढ़िया ठाम लऽ जाके हे बेसी काबिल नहि बनू अहाँ जतने कहै छी ओतने सुनू आ बेसी जे सुनऽ लगै छी ने तऽ ओहि पर हमरा हाथ पर पित लहरि जाइत रहै हब ठीक है लियौ हम बेसी नहीं बजबे कहू कथी है बचे देखियो होशियारचन के घर में बीमारी के दे है तो अपन जमीन ही उखाड़ने आ सस्ते में बेचे है उहे हम कहै छी जे मौका पर चौका मारि लो आइए रोड में के जमीन ओते सस्ता में बिकाई है आ होशियारचन के मजबूरी है तो बेची पड़तै उहे लिए के लागी हम अहाँके बजैली बक, ई आलू प्याज या नून के अथी है जे जाके किन लो जमीन वही किनाई है पैसा कौड़ी से किनाई कि वही मुँहे देख के जमीन किन देता है हे भगवान तो कर्जा लऽ लै छी ने ये ओ पाव हो पाव गे गे जो सुन तू से हंसतौ खाई पर जाय छै कुछ भी दस दूर घर आ रही हो आ कर्जा लगे तू जमीन लेबे आइए के कमा के जमीन जथा कीन लै है के ने पाँच दस कर्जा लऽ के लही है से कहू तऽ हमरा कर्जा लगे हमरा बुते जमीन नहीं होती केना सधती केना सस्ती केना वही जमीन के बेच बेच के बेच बेच के भाई कर्जो सह जाते ए बाप रे ओते यहाँ गार्जियन गिरी नहीं करू बुझली कि ना अहाँ के हम जितना कहै छी उतने करू बड़ बढ़िया जेना होती तेना जमीन तो ले एलू आ कथी फ्रीए में पैसा कते से दी पैसा के दे तू पैसा ये हम कर्जो के उपाय कऽ लेने छियै हो बाप अहाँ कर्जो खोज लेने छियै तऽ अहाँके कथी बुझाइए अही लेखा दोकान में ओकर बिस्कुट देली ओकरा चॉकलेट देली ओतबे में रहि गेली के देबे है कर्जा के देतै बिमलेश बुआ के कहलिए ए हाँ ओकरा लग तऽ है पाइ कौड़ी आ केना कहै छी जमीन के से की रेट रखने है ये 10 धुर जमीन है हाँ आ 12 लाख में दै है 12 लाख में हाँ और कम ना होइ छै अब कम करवा ली मजबूरी है रोड साइड के हाँ वही दुआरे तऽ यहाँ के एते प्रेस लेकिन करै छी। मालूम है अभियो हमरा हिम्मत नहीं करी कि हम जमीन ल ली देखू जमीन लऽ लै छी आँय हाँ। कर्जा उठा कऽ हाँ। आ ओहि जमीन के की करब रोड काट के है हाँ। सीधे बैंक में धऽ देबै आ बैंक में जखने ढोआ देतै तखने की होतै कर्जा वाला अरे के दऽ बाप रे देबै बाप बड़ बुधियार बड़ बुधियार उ कते ब्याज लेत आय 2 रुपये आ 2 रुपये ब्याज आ बैंक कते के देबै बैंक के ब्याज ये माय गे अहाँ जे कमाबै ने दोकान में तो वही में से कनिका कनिका उबारि उबारि कऽ कर्जा सधबै तोहर से पहिने ई जे निपा पोता से उबरती तब ना अहाँ बेसी बाजब अहाँ लेब कि नहि लेब आ यहाँ नहि लेब तऽ देखू ई मौगी केना जमीन लऽ ली से तऽ अहिलू हमरा हिम्मत नहीं काम करी जाओ छोड़ दो अहिलू गे माय गे ई मर्दबा तऽ सीधे मुड़ी झाँटि देलकै। ये ना कर छी ओहि मौगी हवा भूते कुछो नहीं हुआ वाला है। जब तक ई मौगी नहीं दिमाग से खेलते तब तक ई मौगी हवा यही घरारी पर रहते आ यही घरारी के धो धो चटते। एना करै छियै, जाइ छी बिमलेश बुआ ल कागज बना के ढोआ कौड़ी लऽ छै, ओहि मर्दबा के पपनी में नहीं सट देबी उ जमीन, हम देखी न। ई छौड़ा कते खन गेलै बात कर आ ओनिए है, कखनी अतै कखनी एकरा इलाज करती, कुछो कुछो खाहू ला न है। My हाँ बात भऽ गेलै। भऽ गेल? हाँ जमीन के बात भऽ गेलै। हाँ। उ छनरपुर वाली नहीं है, हाँ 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 उ कहलकी हम लेबै हाँ। आ कहलकी कि आबि कऽ नपा जोखा दियौ कहि कऽ, बुझलियै? हाँ तऽ तो उ हमरा विचार से तूहू चल, बुझलै? ओए तू अपने रहबे ने गार्जियन हिसाब हाँ, से हाँ, हाँ। तऽ किनका ठीक रहतै, बुझलै? हाँ हाँ चलै छियौ। हाँ हाँ कहलकी पैसा कौड़ी तुरंते गिन देबै कहि कऽ। ए पैसो? हाँ तो उ जब पैसा कौड़ी दऽ देतै कनियो के इलाज भऽ जेतै बढ़िया हाँ, हाँ, ठमन। बढ़िया बात है, हम कनिया के कहि दै। कनिया के कहि दे तब हम दूरा पर छियौ। कनिया तो सुतले रहिया। माय ये कैला जमीन बेचै छी? जब बीमारी ठीके नहीं होई तऽ जमीन बेच कऽ कथी होइत? नहीं बेचू, हमरा में ओते ढोआ नहीं लगाउ। है ठीक भऽ जेतै कि एने बात कहै छा? बाहर ला जबो ठीक हो ही पड़तै, तोरा नहीं ठीक हो तो कहाँ दूनी हम मर जा, तो कैला मरबा? ए एने बात मत जा, हम जाइ छी जमीन बेच, तोरा इलाज करबो ला। नीचा लगाओ, नीचा लगाओ ना। ए माटी पर, ए माटी पे ना सटाओ। ए, ए। अहाँ तानू ए सौ सौ देबै, सौ सौ ना पाओ। त सोचे से ना यहाँ तानू ना पहले। तनली त ए जा, जा, छोड़ जा, त ला नहीं दलिए। नहीं छोड़, धोखा भऽ गेलै, धोखा भऽ गेलै, धोखा भऽ गेलै मिनसा, धोखा। अइये से घुसके के नहीं चाही, बुझली? जी जी जी। अहाँ पकड़ ले छी? हां रुकू। हे ऊपर का चढ़ा देली, नीचा करू ने किनका? यो अमीन जी कनी ऊपरे रहती त कथी बोली दाब न दियो अखन। ये ओना ना होई छै, जे कैसे करू पहले। अहाँ के बेईमानी मन बुझाइ हवे। हे बेईमान केना छै? हर हाथ भगवान हाथ राव त हई पकड़ू आब। आ सौ से न पइयो। ए सोजे से न पीछी। हिसाब बारी कनी निके लगइयो। हां लू उठू, रस्सी लेकर मराव त। भऽ गेलै अमीन जी? ई जमीन के हम नाप देली निमन से, बुझलियै? हाँ। ई जमीन के नाप भऽ गेल अहाँ के 10 धूर 10 कनमा। 10 धूर 10 कनमा? हाँ 10 धूर 10 कनमा भेल। ए तऽ 10 कनमा तऽ लेबै दू हमे भऽ जेतै, 10 कनमा के कोना हिसाब बारी होतै? ये एक एक आना के हिसाब भऽ जाइ छै। है तऽ हम रहबू तऽ नहि होतै 10 धूर। ओए अहाँ के जतने कहै छी ततने बाजू ना। होशियार चल बा, सुनू हम हाँ कथी भौजी कहै। हाँ देखियो हाँ। अहूँ के घर में समस्या है, है कि हाँ, नहीं? हाँ, भौजी। आ एखन मौका पर हम अहाँ के साथ दै छी जमीन खरीद कऽ, जी। तऽ मान के चलू 10 कनमा के कथी हिसाब बारी करै छी? 10 धूर के पैसा हम दे रहल छी आ 10 कनमा के छोड़ि दियौ। केना होतै भौजी? तब एना करू, तब नहीं अथी करबी तब छोड़ि दियौ, तब हमरा ओते पैसा नहीं पुगतै तऽ हम कतऽ से दू? हो होतै भौजी, उ 10 कनमा के छोड़ि दियौ, उ 10 धूर के हमरा पैसा दऽ दू, हमरा मजबूरी है। हो होते होते एना करू, अथी भऽ गेलै आब सब? हाँ, सब नपा गेल। नपा गेलै कि ने? हाँ हाँ। आ, अमीन के खर्चा बर्चा दऽ दही आ कथी काल्हि कनि रजिस्ट्री होती कि कहिया? जहिया करवाला हमरा से। तऽ काल्हि रजिस्ट्री होती। काल्हे चलै छियै। आ, पैसा जे है छी ना, साँझ में कुछ पैसा दे दे, बाद बाकी पैसा वही दऽ देबू। मालपोत में? मालपोते में दे तऽ देबै। बेगर रजिस्ट्री के केना ढेवा देबै यौ? अहाँ सब जाके रजिस्ट्री करवा लेब ना, पैसा दे देतै आ हमर चार्ज दे दू, हम चलि जाइ छी, हमरा बहुते काम है की। हाँ उ चार्ज ला लू। हो, हो, चल चल, घरे चलू, हम घरे अहाँके दऽ दै छी चार्ज। चलू चलू, हो, हमरा दोसर जमीन चल नापै माय के चल। है। चल चल। तीन भऽ गेलै। ओए उठना पर वाली छियै, उठना पर वाली के छियै? आयो कनी बाहरा। ये हाँ बुआ। आ कहली है जे पैसा जे लेलियै कर्जा तऽ कई महीना भऽ गेल, 8 महीना भऽ गेल, आ ब्याज धाँइ धाँइ भाग रहल है, ढौआ कहिया देबै? हे बुआ हे, अखन ढौआ के कनी घर में समस्या चली, जेहने होती ना तेहने यहाँ के पैसा दऽ देब। आब तब ले लेलियै, लै के रहल तऽ केना कहै छी तुरंते दऽ दे बौआ, आब टाइम लगबी छी, टाइम बेसी भऽ गेलै, हमरो दोसरो ठाम अथी करे के रही नहि। यो माय यो माय, हम कथी कर लेली से नहीं जाइन, ई तऽ आब हमरा माथा पर चढ़ि गेल हब। मर्दवा सुनते तऽ हमरा गायरो बात देतै, कहाँ से कर्जा बर्जा लऽ कऽ हम जमीन लिअ में फंसि गेली से नहीं जाइन। ए 15 दिन का टाइम दै छियै, अगर 15 दिन में हटवा नहीं देलियै तऽ अहाँके ई घरारी हमरा नाम पर दृष्टि बंधक करे पड़त। हे बुआ हे, वह नौबत नहीं आबत, 15 दिन देले ना, हाँ। 15 दिन में हम सधा देब। आ नहीं ठीक है, 15 दिन के बाद हम अबै छी। होतै। 15 16वां दिन भेल तऽ अहाँके घरारी गेल। ओ नहीं नहीं बुआ हे, ओहन बात नहीं बाजू। हाँ तऽ ठीक है, अभी हम जाइ छी आ 15 दिन के बाद हम हटवा दऽ देब। ये माय ये माय, अब हम कोन उपाय लगाइए? हम कतऽ से होते होते ढुआ लेबै? 12 लाख तक कर्जे लेने छियै आ ई 8-9 महीना में ओकर ब्याज होते कतऽ से कतऽ भागि गेल। एना कर छी मर्दबा के केनो के कहै छियै, नहि कहबै तऽ केना होतै? इहो घरारी चलि जेतै। बाऊ दिमाग खराब भऽ गेलै। चलि अयली भेल उपाय आँय नहि भेलै नहीं भेलै उ सब तोरा चलते भेलै बर्बादी आब तो रोड पर अयले कि ना कर्जा बर्जा लके जमीन किने छी तू चुप रह मर्दबा तू चुप रह त कर फुरो आप हम की जाने गेलियै जे यहाँ नहीं कमाई में सकब कमाई में घुनाटी पकड़ लेता है के गई हम रुपया छापै छियै छापै छी कते रुपया लोग कमा लेते मूर्ख चपट आदमी के तो यहाँ तक के कहे चली विदेश चल जाओ विदेश चल जाओ तो नहीं हम गांव में कमाई गांव में कमाई विदेश विदेश में कथी है गाछी पर पैसा है विदेशों में अब कमाई धमाई खत्म हो गेलै अब विदेश जाके लिए कथी मुँहे देखे चल जेतै 4-5 लाख रुपया लगे छै विदेश जाय में हौ दे तू बाप एको हजार रुपया बाप किसी घर में से निकल दो हे एगो बात कहू रस्ते में चले बिमलेश बुआ भेटल हमरा पर बात कह लगे बात तोरा तोरा तो सार हमरा तो तू रोड पर आनि देले तू आप हे हे सुनू ना हे हम कथी कहै छियै हो न तऽ इहो जमीन बेच दै छियै ए वो बेचलू एहन उपाय नहीं कैले वही जमीन के चक्कर में इहो जमीन बिका जतो तब लेत रहिए के सौर आ घंटी बजे मंदिर पर नहीं रहे पड़ल तो फेन कथी ला तऽ कथी करबै आ मजबूरी पड़ल तऽ बेची पड़तै ना आ कहूँ निवेदन उवेदन दऽ देती तऽ यहाँके जेल जाती से बढ़िया इज्जत बिकती से बढ़िया ऐसे बढ़िया जमीन जतऽ बेच दियौ बाऊ कथी बजै छी और गे हम लेने छी कर्जा हम ले छी तू चाहे अंगूठा छाप भरने तो तोरा पकड़ के ले तो पुलिस के हमरा ए ए हे गोर लगै छी हम मौगी बके जेल में जाबै तऽ यहाँके तऽ यारो बदनाम होत 12 लाख रुपया लेने छी ओकर मुइरे है ओकर ब्याज है से ओ बाऊ 15-16 लाख रुपया इहो बेचला से सती कि नहीं सती हो दादा हे कोनो गैकी के खोज के बेचू ना गे रुक चुप ना चुप ना सारू रुक हमरा कनका है हमरा घर से बाहर कनका जाय दे हे खोज लो माय गे हमने छी औंठा छाप लगल।